भौजी एनी कतऽ जाइ छियै? हम जाइ छली घास ला, अहाँ एनी कथी करै छियै? देखियौ ने भौजी, एगो लड़का है बुझलियै, लड़की केस में पकड़ा गेल छलै, भागि गेलै, ओकरे खोजै छी। केना और सब ठीक ठाक है ना? हँ ठीक छी भौजी, मगर एगो बात कहू तऽ भौजी, अहाँ केला ओते मनुआयल छियै? कथी कहू अहाँके हम ओते बात? देखू भौजी, अहाँके कोनो चीजके दिक्कत हबऽ तऽ हमरा कहू ने, हमरा से केला अहाँ छुपाबै छियै? नहि कोनो दिक्कत, कथी कहू अहाँके, हम बड़ नीक छी। नहि भौजी, हमरा बुझाइ अहाँके कोनो चीजके दिक्कत हबऽ, दिक्कत हबऽ तऽ हमरा से केला अहाँ छुपाबै छी, कहू ने हमरा। हमर छोड़ू ने, कहलियै राधिका, हमर मौसी तऽ चलि गेली अपना ओहि, अहाँ लग फोन पर बात उत होइए कि नहि? केना ओकर हाल खबर? ये भौजी, मौसी दिया तऽ हमरो कुछो था पता नहि हबऽ। मौसी तऽ कहियो फोनो कऽ कऽ नहि पूछी हमरासँ केना छी नहि छी, से ओ तऽ बुझाइ साफ बिसैरे गेलै। एहन दुखके घड़ीमे तेना हमरा बुझाइ कोइ नहि है हमरा साथमे। आये भौजी, मौसियोके तऽ घर दुआर है ने, मौसी जे नहि जेतै तऽ ओकरा घरके राजकाज केना चलतै? कथी कहू बौआ अहाँके, एहि दुनियामे सब अपना अपना बारेमे मात्रे सोची, केओ केकरो बारेमे नहि सोची। आइए भौजी, अहाँ कैला ओते घुरा फिरा के बजै छियै? जे बात होबऽ से क्लियर कहू ने हमरा, अहाँके साथमे हम छी ने। अहाँके कहबो करब तऽ अहाँ कथी करबी से कहू तऽ? बड़सँ बड़ अहाँ ओहि घरमे हमरा अधिकार दियाबि सकै छी, हर एक चीज करि सकै छी, लेकिन एकटा घरवाला घरवालीमे जे प्रेम रही ओ तऽ अहाँ नहि दियाबि सकै छी ने। देखियौ भौजी, एहिमे तऽ हमहूँ कुछो नहि करि सकै छी। जहिया अहाँके बाल बच्चा हैत ने, तहिया अपने ओकरा दिमाग खुलतै, तब अहाँके मानदान करत। कथी होती हमरा धिया पुता, हमरा तऽ नसीबेमे नहि लिखल। डॉक्टरो कहलकै कि अहाँ माय नहि बनि सकै छी। हमरा बुझाइए कि हमरा नसीबमे हमरा घरवालाके प्यार कहियो नहि लिखल। देखियौ भौजी, शुरूमे नहि कतेकके नहि होइ हइ, बादमे जाकऽ होबे करे। अहाँ टेंशन कैला लै छियै? अहाँके थोड़ी ने बेसी उमेर हबऽ से अहाँ टेंशन लै छियै। होते ठीक है, आब देखै छियै हमरा नसीबमे कथी लिखल है नहि लिखल है, से तऽ उपरेवलाके हाथ है। लू तऽ हम चलै छी। होते भौजी, जाउ। आयो बोला लेली, अपने कतऽ रुकि गेलियै? बाबू, मेकअप करे में टाइम लग गेलै ने। केना, आब तऽ खुश छी ने? हाँ, बड़ खुश छी हम। आइयो अहाँ भैया के केना के कन्विंस कऽ लेलियै जे अहाँके बात तुरंते मानि गेल? अहूँ ने मुन्नी, छोड़ू ने, हम पुलिस वाला छी बुझलियै ने, आदमी के फुसलाबऽ में हमरा कोनो टाइम लगे है? लेकिन जे कुछ कहू, जे समस्या अहाँ खड़ा केने छलियै ओहो तऽ अहीं सॉल्व केलियै ने। अहाँ सन बॉयफ्रेंड पर हमरा पूरा गर्व है। यो मुन्नी, अहाँके खातिर ने हम तऽ कुछ भी कऽ सकै छी। से हे, आइ दिन के बाद एहन कोनो बात भैया लग नहि बजब जे फेर अपना सबके दूरी भऽ जाय। हे मुन्नी, अहाँ एको रत्ती टेंशन नहि करू। मुन्नी, हमरा पर विश्वास अहाँ करू, आइ के बाद एहन दिन कहियो नहि देखऽ पड़तै। से हे, सब किछु हम सहि सकै छी, लेकिन अहाँ से दूर रहि के जीनाइ ओ हम नहि सहि सकै छी। देखियौ मुन्नी, एहि बात सबके लागि अहाँ एक रत्ती टेंशन नहि करू, आ आइ दिन से एहन कोनो समस्या एतै ने तऽ हमरा एक बेर फोन कऽ देब, बुझलियै ने? हाँ। तऽ चलू कनि चौक दिसन से घुमि के आ आबै। गाड़ी कतऽ रखने छियै? गाड़ी ओहि कतऽ छी रखने। चल। चलू। केना यौ, चिन्हलियै? हे मैडम, अहाँके केना ने चिन्हबै, चिन्हलियै की? एन्नी कतऽ जाइ छियै? हे कहलियै कनि काम छलै कि चौक पर सामान सब लैके रहै, ओहि दुआरे जा रहल छी। एगो बात कहै छी, अहाँ अपन बहिन के हाटन डाटन में राखै छियै कि नहि राखै छियै? हमर बहिन के कथी कहलकै मैडम से? देखली ग एगो छौड़ा जरा अहाँके बहिन के बाइक पर बैठ कऽ जाइत। बाइक पर घुमै छै? नहि नहि मैडम, हे अहाँके चिन्हमे मिस्टेक भेल हैत, हमर बहिन ओना नहि कऽ सकैए। अहाँके बहिन पर बड़ भरोसा हबऽ ने, कहियो कुछो जे करत तब अहाँके पता चलत। देखू मैडम, अहाँके ई भूल यऽ, बुझलियै कि ने? हमर बहिन बड़ शरीफ छै, ओ कर्म नहि कऽ सकैए। लू छोड़ू ई बात सब, कहाँ ने सुनली ग हमर काजल भाभी के अहाँ बड़ दुख दै छै पहिले जकाँ। नहि नहि मैडम, हे हे, कथी बाजि रहल छी अहाँ? अहाँ जे हमरा समझा के गेलियै ने, तकर बाद ओकरा भगवान जकाँ हम मानै छी। तकर बाद तऽ किछु कहबे नहि करै छी, ओ जएह कहै छै हम वएह करै। सएह तऽ, कोनो कंप्लेन जे हमरा काजल भाभी केलक तऽ याद राखब जेल में सड़ा देब अहाँके हम। नहि नहि मैडम, अरे ओहन तऽ अहाँके हम मौके नहि देब, हम कैला गलती करबै झूठे के कहू तऽ? तू गलती करिरो के कहबी हम गलती नहीं करने छियै तऽ हमरा था भऽ जेतै, कैला कि हरदम तोहर फैमिली पर हमर नजर रहतै। मैडम, अहाँ तऽ झूठो के शंका कऽ रहल छी। हम कहली ने आब हम गलती करबे नहि करबै, विश्वास करू। सएह याद राखब, काजल भाभी के कोनो दुख तकलीफ नहीं होय के चाही, नहीं तऽ हमरा से बुरा कोई नहीं है। हेतै मैडम? अरे बा, जखन तखन धमकाइए दै छै। तब से हमरा ये बैठेने छा नहीं कुछो बजी छा कत्ती बेलो कहबा कि नहीं? कथी कहियो, कहले कथी रह गेलै, हमरा तऽ कुछो समझ में नहीं आबै छौ, कथी कहियो नहीं कहियो। आ मौसा पोठिया एकांत में कथी बतियाई है, देखऽ पड़ते। हो काका तू ओते टेंशन नहीं ला, जे तू 6 महीना में मरबा ना आ जमीन के ओते सोच करबा ना तभी ते तू मर जेबा। रो केना नहीं सोची रो, कहै छै ने धनो गेल आ धर्मो गेल, हमरा संपत्ति चलि गेलै ओहि ले नहीं दिक्कत छै। अरे हमरा से उ प्यार क के हमरा उ धोखा देलक तकर शोक लगल ये। आयो काका दोसर कोई के अत्ते संपत्ति रीति छिना गेल ना तू चिंता से मर जीते, आ तोरा अभी तो घरवाली पर माया लगी है। अरे पठिया हाँ, अरे हमरा उ संपत्ति के टेंशन नहीं है बुझला कि नहीं। अरे शहर में तो हमर करोड़ों के संपत्ति है बुझला ने। करोड़ों के संपत्ति? ई बुढ़वा हमरा मौसी से कते झूठ बजले कि हमरा पास संपत्ति नहीं है आ शहर में करोड़ों की संपत्ति रखनी। रुक बुढ़वा तोरा। आयो काका तू शहर में कैला नहीं जाय छो कहियो? अरे हम नहियो गेल छी तऽ संपत्ति हमर छेबे कैल छै ने, भाड़ा में लगा देने छियै सबटा बुझला ने, वएह के भाड़ा आबै छै ने वही से तऽ हम जी रहल छी। आयो काका तो तू अत्ते संपत्ति केना किन लेलह? अरे पागल, ओते दिन जे हम नौकरी केलियै से उ पैसा सब वएह बचा बचा के तऽ सबटा अरजलियै। काका हो तोरो दिमाग हो, कुछो तो बचा के तो तू रखले छ ना। मौसी, मौसी, मौसी जल्दी निकालो। कथी लागे त फट गइले छ मारे के? गई मौसी एगो बात मालूम हो तोरा? दूर कथी बेनु से ओते आश्चर्य होके बोल छ, कोन बात है? गई मौसी, मौसा तोरा से छुपा कर शहर में जमीन रखने हो। हैं गई दिमाग खराब भे गेल हो, जते रही से सब त हमरा नाम पर क देलके, कैला झूठ बजी छे। गई मौसी हमरा पर विश्वास कर ना तू। मौसा के आ पोठिया के देखलियो गाछ में बतियाई, आँख से देखलियो आ कान से सुन लियो हो, बुझलिए? गई एना न भ सकी है, रात में सपना उपना देखले होबे ना से अभी तक तोरा याद पड़ै छौ। गई मौसी तोहर क्रिया खा के कहै छियौ, हमरा पर विश्वास कर। चुप होइ छी गई? हां गे से बात तोरा मुंह से तोरे हमरा बोझो कि नहीं मिलानु नहीं आब के ना होत। गई मौसी जब तोरा शहर के जमीन चाही ना तो मौसा सब प्यार से बात कर, बुझली ना? आगे हमर बात मानते अब हमरा से तो बड़ पिताई है। गई मौसी आप एकेटा उपाय बाचल हो, मौसा के तू सेवा कर आ मानदान कर, वो अपने तोरा चाह लगबो। सही बात कहलिए गे बुढ़िया, एकरा फेर से नीक से बजावे पड़तै, अपना झांसा में लावे पड़तै। गई मौसी एहि बात पर ध्यान दैत रही, बुझली ना? बात छौ बजियो ना तोरा पूरा बुझली। हाँ बाप कपड़ा खींचे जाय छी? हाँ। कनी हमरो लुंगी आ गमछा खींच देता, तरकारी लागि गेली एमे। हमरा बुते नहीं हो तो कपड़ा खींचल, ओइसे बढ़िया तू एला ना हमरो कपड़ा खींच दिया। केहन निर्लज्ज भ गेलै रे हैं, तोहर कपड़ा हम खींचबो हमर कपड़ा तो नहीं खींच देबे हैं? वही दुआरे कहै छौ नहीं सकी था ना त माइक के आन ला, ओते नखरा नहीं करा। देख ओकर नाम नहीं ले बउआ, मरु भरि जिंदगी हम साबुन रगड़ब अपना कपड़ा में अपने खींचब, मुदा ओकरा नहीं लेब। नहीं लेबा ना त जा खींचगा, हमरा नहीं कह, हम तोर कपड़ा नहीं धो देबो। जो नहीं खींच देबे हम मैले। हां त मैले पहनिया। हां त हम मैले। वाह माइक जा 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 ए ओमर कता एमहर एमहर देखै छी ना, देखी देखी अखन ना टूट गेलै घटलै। अहाँ के कहलक आब के ठाम हैं ठेही उतरि गेल एतबे दिन में? जाउ जतऽ छलियै तब। ये पठिया के बाव हमर याद अहाँ के कनिको नहि आबै छल, कैले नहि हमरा लिए एलियै? घमंड में गेल रही, घमंड में चूर भेल रही हैं, कहल भाइये ल रहब त रहिती न वो त कैला एलियै हैं? अखन हम जाइ छी लाबऽ, अहाँके अबैत की भऽ गेल? आइ हो अपने मन से एली त की भऽ गेलै, रहती नहीं घर में। भाई बाप के घर में सीधा घटि गेल हैं, मन ठेहिया गेल, एतबे दिन में भगा देलक। देखी बेटा कते चहर बहर के बजे सुधर बाव, अखन ओकर कनिको शान घटलै या? जहिया सब गेली तहिया सब अपने भनसा बना के खाइ छी हैं, एको रत्ती चिंता छल अहाँके जे हम की खाइ छी नहीं खाइ छी केना रहै छी हैं? अखनी एलियै खराब बना जा जाओ घरे। हे हम तो वो अपना मन से एलियै, अहाँ के मन कहाँ भेल से जाइ छी लाइब लाबऽ? वो तो अपने से चलि एलियै, हमरा भरोसे रहती नहीं तो ओतै सड़ैत रहती, हम घुरो कनी। गे माई बुढ़वा के बात नहीं सुन, जो घर में बैग धर गा। अब तो माता हर कर ले हमर कपड़ा खींच दे। नहीं खींचौ तोर कपड़ा, भाग भाग नहीं खींच देबे रे। महा खतम आदमी ई छोड़ा। अथी कतऽ गेली एम्हर आउ तऽ। कथी? कहलियै जे कनि अहीं खींच दिअ, ई छोड़ा नहि खींच दिअ। ए अते दिन से मोबाइल धोल करके हमरे खातिर उसार के राखने रहिए संदूक में। आइए तरकारी के रस पड़ि गेलियै। ओते जरूरत नहीं छै हमरा। ये देखी देखी देखी, जाइ छी पोछिए के, क्यों ना फुसला के कहबै खींच देती की रे पोठिया।